ये सुनू ना। की बात? पैसा दू ना। पैसा कथी? सब दिना पैसा पैसा करैत रहै छी। पैसा दू ना, हमरा बाजार जाके मार्केटिंग करब मॉल में। ए, मार्केटिंग करै छी कहाँ दन। दिमाग नहि खराब कर ओते। एक तऽ कमाइ धमाइ नहि होइए एखन तक, एकरा मॉलमे मार्केटिंग करै छै। नहि पैसा। नहीं पैसा? अहाँके कोनो दिन नहीं रहिए पैसा। कोनो दिन पैसा मांगे छी तऽ पैसे नहीं है। समय एखन तक ठीक नहि चलि रहल है, कारोबार बढ़िआँ नहि चलि रहल है। ओना हमर दिमाग नहि खायल करू। आ कहिया से चलत अहाँके कारोबार? खाली कहिया तऽ अहाँके पैसा। चलबे नहीं करत होइए। सब दिन अहाँके घटले रहैया, घटले रहैया सब सामान। आ ई घटल है, बिहान ऊ घटल है। घटनमा वाली कहीं के। दू ना, हम नहीं। नो है, कहि देलियो, न है तऽ न है। बेसी माथा नहीं खो। नहीं देबै? अरे बाबा, रहिते तऽ दितियौ नहि। कनि रुक न, कनिका चलऽ दही ने, जे से काम धंधा बढ़िआँसँ देबो न। अरे जैसे आ जतरा पर टोकि देतो आ जतरा जाय बिगड़ली तऽ तोरा हम देखबै छियौ। जाओ, पैसा तऽ हम पहिने ही निकालि लेने छी। मार्केटिंग कहाँ दूर नहि करै छी, देखबै छी आइ केना नहि करबै मार्केटिंग। हाँ, सुना ता। हाँ, कथी भेल? एहि के कते दाम है? एहि के 360 रुपया हवा। 360 रुपया? हाँ। ए, हमरा लागल है ज्यादा होते, इहो धऽ लै छी। एहिके ऐसे कथी होते? ऐसे? हाँ। अहाँ करिया रहबै ने तऽ मुँह के पूरा दूध जिका कऽ देब। आँय, तऽ दूध जिका छोड़े छियै आरो दूध? छी से छोड़ू ना, आरो दूध जिका कऽ देब। ए। हलू ताले। ई कथी है? गमकै है, मुँहे में होते लगावे वाला। लो लै छी। हाँ, देखो। हाँ। ई सामान सब ले लियो, देखो। ए, केना इतना ही फेंक आबा? दहो? इतना ही आबा कि आरो कतौ चोराइले छी? है, हम कहाँ चोराय? हाँ। हम एहन घर के लागे छी अहाँके? दाम जोड़ के कहियौ। पैसा के टेंशन ना है। तो हम कहाँ टेंशन लै छी की? हाँ। हाँ, 3020 रुपया भऽ गेल। 3020 रुपया? हाँ, 20 रुपया। हम सब ओतऽ जोड़ी नहीं छी ने, जे सामान के रेट रहल हाँ। से ले ली। वही के लागे तो मॉल में आइली है, तो ज्यादा दाम नहीं लागत। ई रोड पर चल जाय छी ना की ना, हाँ। तो आदमी सब नहीं अच्छा बुझे बुझे जे छोट घर के। आ टेंशन नहीं लू, जखिन तक आउ तखिन तक अहाँ लागे फ्री रह। फ्री में केला देबे सामान हो? फ्री हाँ? में, फ्री में आके देब। पैसा ल के देबा। आ धर धर, हम पैसा दै छी। लू, पैक कर दू तऽ? कह दह ना। ए, धीरे से करियो। किनका यार देखलू ना, कहूँ और लेब तऽ। देखै छियो, रुक। कोनो सामान अच्छा न होला। ये धर। इहे लेली बस? हाँ। खोइ ई ला छी। पैसा। 3040 रुपया यार, 20 रुपया वो क्या, 20 रुपया, 3020 रुपया रहल भैया। बे, आब छोड़ दह ना त, कते भाव खैने छ। लू लू, जाओ, अपने गाँव के कते छी तऽ सामान दुआरे छोड़ि किनलियो हन। देलियै। जाओ ना, अहाँ टेंशन नहीं लू। ए, भौजी। ए। कतऽ गेल रहियै? कतऽ जेबै, बाजार में गेल छलियै, मॉल में। ए, मॉल में गेल रहियै? हाँ। तऽ ई बड सामान लेने छियै, की सब लेने छियै? कथी कथी लेबै? मुँह में लगावे वाला लेने छियै, काजर लेने छियै, झुमका लेलियै यऽ, ताहिके बाद पाउडर लेलियै यऽ, शैम्पू लेलियै यऽ, सेंट गम कौआ सब लेलियै यऽ, तेल लेलियै यऽ। ए भैया तऽ अहाँके बड्ड मानैए नहि यऽ? हाँ, अते ब्यूटीफुल घर वाली मिलते तऽ नहि मानतै? आँय? हँ, से तऽ अहाँके चेहरा जे देखै लए लगैए तब भैया खुश रहै छै हरदम, तब एते सामान लाबि दैए अहाँके। हाँ। एकटा आ हमर घरवाली जे छै, हाँ, दिन भरि मेकअप जे करैत रहल ने, हाँ, तऽ बुझा पाबै छै नहि घरवाली छै। हाँ। आ रातिमे सुतै बेरमे जे मेकअप बुझा जाइ छै। हाँ। आ भिनसरबाके जे देखै छी भौजी, से तऽ हमरा बुझाबै परेतो से फेल कए दै छै, तते कारी खुनाट लगैत रहै छै। दूर जाओ बौआ, अहाँ केहन बात करे लगली? ठीके कहै छी भौजी। भगवान सबके हमरे सन के थोड़ी ना बनेने, सबके सब रंग में बनेने हैं। ना, ई बात तऽ छै भौजी, अहाँके तऽ चेहरा जे लगैए, भगवान, हे भगवान, सबके बनाबियै एहने चेहरा, तब भैया एते मानदान अहाँ करैए की? हम सुंदर छियै ना? एकदम सुंदर छियै भौजी। जाओ बौआ, लिअ, अहाँ हम तऽ जाइ छी भौजी, जाइयो लिअ। दै छी। माय। हाँ। कहलियै हिनका घरमे बड्ड कमाइ होइ ढौआ ने हिनका बेटाके? हे तऽ कमाइ छै तऽ हमरा थोड़े ने देखऽ दै छै। देखलियै ने पुतोहुके झोरे झोरे सामान दुइए दिन पर लऽ कऽ एक झोरा आइयो सामान लऽ कऽ गेल। देखलहो? हाँ। हे तऽ दुनू आब कथी ओ ढौआ कमा कऽ लबै छै तऽ हमरा थोड़े कहै छै गे माँ, हम एते कमा कऽ लेलियै, एना भेलो ओना भेलो, कुछो नहि, जे हइ से दुनू प्राणी करै छै। कमाइ होइ तऽ आओर बढ़िआँ बात है ने, ढौआ रही सेहे ने सामान किनी है, जकरा ढौए नहि रहतै से कतऽ से किनतै? हाँ हो, किनले होतै, हमरा की कहै छै, हम एकर खाइ छी, अब नी ओनी घूमैत रहै छी। आ हिनका नहि दै ढौआ? एकोटा नहि, हमरा तऽ देखू नहि दै छै आ कहबो नहि करै छै, न छौड़ा न मोन। तऽ सामान आनि आनि के तऽ दै होतै खाइ ला नहि, पेन्ह ओढ़ला नहि? हमरा कुछो नहि देवा दो, हम कहिया अपने हम ढौआ मिलिए तब नुआ किन लै छी, झूला किन लै छी, आब कथी आ छठि उठिमे कहियो किन देतौ तऽ किन भऽ गेल ओतने, कहियो मन होतै तब ओ नहि। तऽ कतऽ जाइ छलऽ? खेत लऽ जाइ छियै, हिनका देखलियै तऽ मन पड़ि गेल तऽ हम कहलियै देखियै कहि दै छियै। तऽ हमहूँ जाइ छी ओहि खेतमे, हमहूँ जाइ छलियै खेतेमे। जा। जा। की बात ओहियो बैठल है? भऽ गेलै सब काम धंधा? हे सुन तो, एम्हर आउ ने। हमरा तऽ दिमाग हमर खराब भऽ गेल, की कहियै। कथी भेल? अरे भोरे तऽ गेलियै, अहाँ पाइ मंगने छलियै। हाँ। अब हम छलियै पाइ धैने 10,000 रुपैआ, अभी कतहु गिर गेलै कि की भऽ गेलै, अहाँ लेलियै? है, हम अहाँके पाइ केला लेब? लीती तऽ मांगती नहि अहाँके। से तऽ कहै छी जे कहियो नहि लै छलियै पाइ, ई केला लेती पाइ? लेकिन एगो बात, एगो 10,000 एके जगह छलियै। यौ, कतौ गिर गेल होइत। अरे गिरतै तऽ 10,000 गिरतै ने, 5 गो हजारी ओहिमे से निकलि के गिर जेतै आ 5 गो हजारी कहतै हम जेबिएमे रहब? कहीं धोखा भऽ गेल होइत अहीं से, कतौ धऽ देने होबै। ओना कतऽ धैने छी नहि धैने छी से तऽ अहाँके दिमागमे रहैके चाही ने। ओना बसो चढ़ि के गेलियै, कहीं कोइ चीज घीच लेलकै 5 गो ओहिमे से। तऽ हो सकैया केओ घीच लेने होय। देखी, दिमाग हमर एतेक अब खराब भऽ गेल। केओ घीच लेने होत पैसा। अभी ध्यान नहि रहै छै आजकल के लोक सब। एक तऽ एखन तक कमाइ धन्धा बन्द है आ एक ही जे से 10,000 में से 5,000 गायब भऽ जाइ छै। भागके हम कते छोट छियै, हे भगवान, केना कऽ के उपाय केने छलियै हम 10,000 रुपैआ। छोड़ू ने, भऽ गेलै, आब हेरा गेलै तऽ हेरा गेलै, आब आ जायत अहाँ लग। टेंशन नहि होइ है, टेंशन नहि होइ छै। हँ, नहि आ गेल। देखियौ ने घरमे कहीं कतौ गिरल होतै। नहीं है तऽ काम धंधा कैलियै, देखलियै नहि? कथी भेलो से? गे माय, की कहियौ, हमरा तऽ टेंशन से हमरा दिमाग खराब होइ छै। कथी ला टेंशन एते भऽ गेलो? दुनू कोइ घोंघाउज करे जाइ छै, कथी भेलो कह। ए अच्छा। कथी भेल? रिक्शा पर बैठ के हम गेली उ छौड़ा जोरे, नहि ओ नहि हेतै लेने। कहीं पैसा देने होबे तऽ ज्यादा दिया गेल होय। हम ओते बुद्धू छी, हम हमरा गाना अबैए से? अरे जेबीमे 10,000 रुपैआ छलैए। हाँ। 5,000 है, 5,000 गायब है। अरे तो जेबी में 5,000 रह जतो आ 5,000 गायब के कऽ लेतो? उहे देखियौ ने माय। हाँ, के देखियौ। कऽ लेतै? के कऽ लेतै? घरे वाली लेने होतो ने। ये माय, हम कभी ले लिया? हम मांग कऽ लै छी, जब भी लै छी तभी। हम नहीं ले लिए एकर पाइ। आये, तो कहै छहो बाजार गेल छलैया से किदन बहुते एक जोड़ा सामान लेलकैया, कथी सुनला सेहो हम नहि देखलियो, हमरा कहलक सोहनी वाली। ई बाजार गेल छलियै? ए, हम बाजार नहीं गेल छलियै, कभी गेलियै? अब हम नहीं देखलियो, हमहूँ अबै खेते जाइ छलियै तऽ हमरा सोनी वाली कहलक से अहाँके बेटा बहुते कमाइए माय, से बाप रे अहाँके पुतोहुके तऽ देखलियै एते सामान लऽ जायत, आ हम सेहो नहि देखलियो की ललको ने, से अहाँके नुआ झूला कीन देलक, कथी कथी कीन देलक। तू झूठ नहि बाज, झूठ नहि बाज मौगी, नहि तऽ कहि दै छियौ आ जे ने से भऽ जेतौ, आ तोही रहबै कि हम रहबै, समझ राख। ये हम लेती तऽ कहीं नहीं चुप। देती। चुप। कहीं नहीं देती तो। तो नहीं गेल छलियै? नहीं। चल तो ओहि मॉल में, गोल्डन मॉल में। हाँ जो। चल। हम केना जाओ? चल ना। हम केना जाइए? चल ना, चल ना, चल ना, चल ना, चल तो। हम नहीं जाइए। जो। देखली? आ कथी लेलको से जो ना देखी ना घर में लाने कथी होतो। ले लिए? कहाँ कुछ लाल जी? कथी ले ले हो 5,000 के, बोल ना। हैं कथी ले लिए? ई मंगने छलियै हमरा से पाइ। हाँ। भोरे। लेलको होत, ललको सामान, हमरा झूठ नहीं बाजब। ले लिए ना? नहीं। थुथुर है, थुथुर है, थुथुर है चोरनिया गे, मुँह कान हुआ आ चोरी कर में लाज नहीं लगी छौ? हैं? ई मुंह कान में लफू पड़ी है ना। ए उहे सब ललको नहीं कहै मुँह छियौ। कान में लेप पड़े छै। हाँ, पाउडर पाउडर सब लेलको होत। ओ बाउ हो दादा हो, हमरा तो बर्बाद कऽ के धऽ देती मुगी। कौन के सामान ले लिए तो? कते के लेलहो कहो ना? 3,000 के। वाह देखली, देखली तो। एकर मतलब राइते निकालि ली ढुआ जेबी में से। आँय? हाँ। होते, होते। वो 40 रुपया छूटे कऽ देलकै। 40 रुपया एकरा छूट कलकै। ऐ सौंसे मर्दबा छूटि गेलै से नहि कहै छै। हाँ से नहि कहै छै। आँय? जो न, जो न, जो न, भाग न, मुँह नहीं देखा न चोरनिया, चोरनिया तोरा सब सामान घट गेल छलै तऽ कथी करू? 2 दिन के बाद नहीं एतै। अहाँ पाइ नहि देत रहै छी। आ कोनो काम जे रहितै अर्जेंटी तऽ कतऽ से लैतै पाइ? बेइज्जत भऽ गेलियै। तऽ बेइज्जत भऽ गेलै तऽ ओकरा का? बेइज्जत भऽ गेलियै। बाइक लए नहि देत रहै छियै। गे तऽ पाइ रहतौ तब ने देबौ। हैं? ताला कहियो पाइए नहि रहैए तऽ हम कथी करू? करेला ने बेइज्जत। 5,000 ले लिअ, ओते बात कहि देलियै, ओते बुट्टी फूल कनिया से। बुट्टी फूल छै तो बुट्टी फूल जैसे करनी से कथी छै? चोरी फूल। हाँ। चोरी फूल। छु छु ना। मुँह से बुट्टी फूल आ काम से चोरी फूल। हाँ। सुनू ना, ओ बात सब छोड़ दियौ ना, हम नहीं लेबै। कान पकड़, आइ के बाद बगैर पूछले जैसे हमरा जेबी में से लेबै। कान पकड़, पकड़ ना कान। लो भऽ गेलै। छोड़ दै हो, जाय दे, कथी करबी? आया 2,000 रुपया की कलकू से लऽ ले ना, तऽ फेर कीन ले तू लाली लिपस्टिक। छोड़ दे, रह दे। अभी ये जब एते पर उतरे गेली तऽ रह दे। तऽ 40 रुपया के कोनो खाऊ वाला सामान नहीं लेने रहे तो हमरा लागे। तो एगो क्रीम त्रीम ओहन उज्जर होय वाला माइयो लगे आनि देथिन। हाँ से हेता। हैं? भैंसी के कंपटीशन करै छै हमर माय। हाँ पाउडर नहीं लेने अयतै, उज्जर भऽ जेतै। मुँह ऐठ तू देखै छी, मुँह दुसा जेतौ, मुँह दुसी भऽ जेतौ, से कहि दै छियौ। हमरा मुँह पाउडर दिया कहलियै तऽ हमरा कहियो नहि आनि दै छौ, एगो लालियो नहि। गे, तो कोन लाली लेबे तऽ बूढ़ ओ में? केना लेतौ? तू ओकरे सब दऽ दे। हमरा सामान पूबे नहीं करी, अहाँ के सामान दऽ दू। हाँ, तऽ ओहिमे से आधा दिए हम। भऽ गेलै रह। आधा दै छी। ले, दुनू करे चल। जुआन होय के है। ए त बूढ़ में लगते नहीं त तू लगाबे, हम लोग नहीं लगते। ए भैंसी के कंपटीशन वाली।